जय मिथिला। मिथिलाक बढ़ैत डेग संग हम सरोज अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी अखन हम राजनगरके राज कैंपस के परिसरमे छी, जतऽ जन वितरण प्रणालीके दुकानदार जे छथिन से आइ बैठक केलखिन हेँ। आउ हिनका सबसँ जानी जे आइ कोन विषय पर बैठक भेल है। अपनेके परिचय देबै। हम जिलाके कार्यकारिणी अध्यक्ष छी, जन वितरण प्रणाली विक्रेता संघ के अध्यक्ष मधुबनी। नाम बतेबै। नाम अशोक कुमार राय। ई जे आइ बैठक भेल है एहिमे मांग की छै? मांग छै 9 सूत्री मांग अछि हमरा सबके। 30,000 रुपये महीना चाही, नहीं तो 300 रुपये प्रति क्विंटल कमीशन चाही। दोसर मांग अछि कि संशोधित कंट्रोल एक्ट में 2011 एवं 16 को निरस्त करके 2001 कंट्रोल एक्ट लागू किया जाए। तेसर मांग अछि कंट्रोल एक्ट 2001 के अनुसार अनुकंपा के आधार पर लाभ पूर्व की भांति लाभ दिया जाए। चौथा मांग यह पूर्व की भांति साप्ताहिक छुट्टी मिलबाक चाही हमरा सबके। हाँ, तकर बाद एहिमे नहीं है, छुट्टी नहीं है एहिमे। पूर्व की भांति यानी कंट्रोल एक्ट 2001 के अनुसार दुकान के निलंबन के प्रक्रिया अपनायल जाए। जे डायरेक्ट रद्द जे कऽ दै छथिन हमरा सबके, जे निलंबन हेबाक चाही अनुज्ञप्ति। और अन्य कर्मचारी के तरह जे जीवन बीमा दै छै से हमरो जन वितरण प्रणाली विक्रेताके भेटैके चाही अन्य कर्मचारी के तरह। और अन्य राज्य के तरह जे छै चीनी और मोटा अनाज दैके चाही, जे जे अन्य राज्यमे जन वितरण प्रणाली विक्रेताके भेट रहल छै से हमरो बिहारोमे भेटैके चाही। सएह सब मांग अछि। और 2 अगस्त के दिल्लीमे हमर जे धरना प्रदर्शन यऽ ताहिके लए कऽ हम अपन एहिपर राजनगर कैंपसमे गिरजा मंदिरमे बैठक केने छलहुँ हँ। नारायण यादव, रहिका प्रखंड संघ डीलर अध्यक्ष। मुख्य कारण बताउ। मुख्य कारण हमरा सबके यह 9 सूत्री मांग है, जकर प्रदर्शन करऽ के लेल 2 अगस्त में रामलीला मैदानसँ लऽ कऽ लोकसभा के हमसब घेराव करब और प्रधानमंत्री जी से मांग करबनि जे हमरा सबके जे है से 9 सूत्री मांगमे 300 रुपया कमीशन या नहीं तऽ 30,000 रुपया हमरा सबके देल जाए। और जे से साप्ताहिक छुट्टी आ ओकर बादमे जे छै से जे निलम्बित अपनायल जाए, जे रद्द नहि कयल जाए। इएह हमरा सबके 9 सूत्री मांग है। ओहिके लेल हमसब पूरा जिलाके एकत्र कऽ कऽ जे गिरजा मंदिर राजनगरमे बैठक केलहुँ, जे हमसब 2 अगस्त के मधुबनी जिलासँ एक एकटा विक्रेता हमसब दिल्लीके लिए। अपने परिचय देबै। हम जिला अध्यक्ष प्रभुनाथ सिंह। अपने सब जे बैठक के लिए और आंदोलन करे ला दिल्ली तक अपने सब जेबै तऽ की बुझाइया, आशा की है सरकार से? आशा ही से ने लोग जाए है कहीं, पूरे बिहार के आंदोलन, कोनो मधुबनी जिला के नहीं। हमहूँ सब भाग लग रहे जिला के तरफ से। आइसँ नहि बैठक करै छी, बहुत जमानासँ करै छी। एकटा मजदूरी जे छै ने, एकटा मजदूर जाइ छै तऽ 500 रुपैआ मिलै छै। हमरा सबके आइ तक मात्र 70 पैसा कमीशन मिलल मिलैए। ताहि दुआरे एतेक मेहनत केलियै तऽ मात्र 20 पाइ 90 पाइ 20 पाइ बढ़ल है। ओ 20 पाइ एक भिखारी जे जाइ छै भीख लाबऽ, ओकरा 2 रुपैआ दै छै तऽ ओ फेक दै छै। आ हमरा सबके मात्र 20 पाइ आइ मिलल, कुल मिला कऽ 90 पाइ मिलैए। एक मजदूर 500 रुपैआ कमाइए, हमरा सबके 90 पाइ मिलैए। ताहि दुआरे हमसब 9 सूत्री मांगके लऽ कऽ हमसब दिल्ली 2 अगस्त के जा रहल छी। सरकारसँ की कहऽ चाहै छी? सरकारसँ हम इएह सब इएह कहबनि जे वन नेशन, जँ यदि वन नेशन वन कार्ड छै तऽ हमरा सबके वन नेशन वन कमीशन होबक चाही। चूँकि और राज्यमे मिल रहल छै, जँ यदि दोसर राज्यमे पॉस मशीनसँ वितरण होइ छै, हमहूँ तऽ पॉस मशीनसँ वितरण करै छी, तऽ ताहि दुआरे जँ दोसर राज्यमे कमीशन जे कमीशन छै ओहि कमीशन हमरो सबके मिलक चाही। दोसर राज्यमे जे महीना छै, आइ केरलमे, राजस्थानमे, आंध्र प्रदेशमे 18,000 के महीना मिलै छै डीलरके, आ हमरा सबके मात्र 70 पैसा मिल रहल है। अगर सरकार के द्वारा उपेक्षा कयल गेल तऽ की आगा के की विचार छै? जँ यदि सरकार हमर सबके मांग के यदि नहीं पूरा करेंगे तो हम लोग भूख हड़ताल करेंगे। हाँ, हम सब एकदम भूख हड़ताल करब और रोड जाम कर देबै, मशीन बंद कर देबै। हाँ, किसान आंदोलन के तरह। जेनाकि अहाँ सब देखलियै जे जन वितरण प्रणाली के जे दुकानदार सब छथि ओ अपन सूत्रीय मांग लऽ कऽ बैसल छथि और आगाँ तक ई जेता। तऽ एहि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करू ताकि जते ई जन वितरण प्रणाली छथि हिनका सबके जे मांग छनि से पूरा होइन।